तू चेक कर ना घर में प्याज हो कि नहीं। कथी भेलिए पोती गे? तू सुतले सुतले मार दो। कथी बजै छ तू? मार गेल आया तो काहे 1 किलो प्याज ले की भेलै प्याज? अब की भेलो से तू पूछी। आ की भेलै प्याज? बेसी नाटक नहीं कर हमरा ला। कचरी बनैबी पोती? तोहर मूड़ी बनैबो, कचरी बनबिहा मोटकी। त ऊ बनबै त हमरा अपना घर से कोन जरूरी है? अपना घर के प्याज उड़ गेलै कि मिला गेला? कहिया? कथी? अंकल नहीं हां जेबी में प्याज धर लेने आ मोटकी के द आई खसले तब हम जान ली वा। तोहर अंकल? हां त क्या करब? प्याज मोटकी गेल दिया कथी कही? तखन त जाइ छलियै यहाँ टेढ़ भऽ के। बुढ़िया कहल हक बस लागल हमरा बेटा के। तो हम किया ने गेली पैंट में प्याज चोरा के लगलैया? कहै छी घर में के चीज लोग के दया भी कते बढ़िया वाला बात करियो बा। कतऽ हौ? कतऽ है? मोटकी ला है, कतऽ रह? ओकरे घरे है। हां। अच्छा तू घरे रह। हां हमहूँ चलियो। तू बुढ़िया ना घरे चुपचाप रहिए। तो जो मार करिए मोटकी के खचाड़ दिए प्याज जते लड़को तते दोबर लके आइए। रे रुक रे रे रुक रे त भागे छ कत तोरी के जब बुझै छी हमरा घरे मरद पुरुख नहीं है त हमरा भाबो के केला बजबै छी रे। भाई वो अपने बचबी हम थोड़ी जाइ छियो बचबा। तू जे खने दिन में खने दोपहर में जे अबै छी हुल दवार आ हमरा सबके देखै छी त बुल दवार भागि जाइ छी कैला? मार दे कथी बजै छ सठिया गेला के? सर हम सठिया गेली कि सर तू हमरा सठियाबै छै? देखी अर्जुन हमर भाई घर पर नहीं है हाँ। और हमर भाव कनी गड़बड़ है जे बुझ जा। गड़बड़ हो त जाके ठीक कर न मार दे जे से वो बजला करो त घर में ठीक करबे करबे लेकिन ओहि से पहले तो ठीक भ जो। तन बात ठीक नहीं होतू आ तू कहू हद पार करबी त तोरा हद पार क देबू। जा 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 ओनिये मा धमकी दियो हा। हमरा बजबी तब हम बजबी छियो। धमकी दै छियो तोरा धमकी। सर अब जे देखबौ त टांग काटि लेबौ नहीं रहतौ टांग आनै जेबे जे बुझ जा। जाके पेटी में बंद करके धन लाओ ओकरा। जखन तोरा चेतेबे कर लिए हो एहि बात पर चेतले त ठीक हो आ नहीं चेतले नहीं त त बुझ। कथी कथी हुआ नहीं त कथी कथी देखी आँय? देखी देखी कथी देखबी त जनानी भाव के तू जनाना से बा मार करे जीत जेबा। विशेष नहीं बात जे कहि दै छी विशेष सब ई हे वार्लिंग चलू वार्लिंग ये मार दे जान आइला से कहि दै छी वार्लिंग फार्लिंग दैया हमरा जनार्जुन डेरा जाते। सर हमरो तो गलती है याना डिठदानी नहीं पतियाए के चाहिए। सर आप मोटकी पतियाए चाहते तो चोरी में ला जबे चोरा के पतियाबे। जा कनिया मौगी गए के हम दूसरी मौगी कन निकल त घर से बाहर तो ये नहीं आता कनका निकाल त घोगे तर से लोग जब बर्जी हट न बेटी कथी कहै छी दीदी? कथी मरे वो त मरे की मौगी तू कथी बुझै छी? आई हमरा देर के सब सामान ठक ठक के अपना घर में पूर्ति करे छै। है? कथी लगा के दियो हमरा? प्याज प्याज लाज नहीं होय बा कोने घटे में लाज नहीं होय छै। आई प्याज आई मांगला काल के दिन में कर दिल मांगला बा आ बियाह करता तो तो तुरंत से मौगी बियाह करता बे। आई संग समरे नहीं छोड़ा धरखरे में ओकरा बियाह क लेबै आई। निर्लज बेलज कहीं कने देखू दीदी, नहीं जुड़ी छै अपना घर में प्याज। मुसलमान के बाद मुदम देख लेने कथी है? उल्टे हम मुसलमान के बाद नहीं नहीं सामान के मुसलमान के बाद का दू पता बेटी छोड़ा दे ई केना छ केना मारे छ हम दूसरे हमरा देर से ठक ठक के सब सामान पूर्ति करे अपना घर में। ए कन्या बुझ गेल है आब? आ बुझे छी कि पहले बुझने रहे कि गत्ता गत्ता तोड़ देले रहे कि हम गत्ता गत्ता दीदी आई कर आबे हमरा लगन लत बीची सब कहीं हे कथी भेलै कथी भेलै कथी हे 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 छोड़ो ना छोड़ो ना कैला मारै है? नहीं जरूरी कलाम छोड़ा हमरा जाने ला पर मारे ना ना धके मारे मारे दियो ना सौते दियो दियो ना। कहियो मार खिया अपना कथी भेलै यो ये मारै कहू लवली कनिया कहै छी चोरा के है एकरा दै है का दू अर्जुन बा सामान कथी दै है? आप की जान गेले देखली हम? हे। कन्या कथी दल के है? प्याज प्याज सब ला के अभी है देखली कि ना? ई हाय एक नंबर के भावो ने रखे त अगना हम चीर देती। एक किलो मांग ले लिया। ये चोरा के मांग ले लिया। लवली कनिया लवली कनिया कथी हम कहै है? अपना कन्या के हट के राखो। ओकरा हम घुट्टी सर के जे करबै लेकिन तोरा देव के हम समझेबै हम कहलियै यही के दिन हमरा घरे अइबा जइबे त बढ़िया बात नहीं होता देखबौ त घुट्ठी सर कह दे। भन्ने ये कह देलखिन ना उ त छड़ा छै हरै ई कन्या मोगी बचै छै त उ अइती कि नहीं ऐसा कहौ त पहले आई प्याज के बहाना बनायल के काल दोसर चीज के बहाना कनिया हम समझा देबै कनिया जो जो अखनी जाइ छी कहै छी अखना से साइड देबै हम नहीं त हट के घर में धलू चल कोने के तर मेरे लाज नहीं लगे है घर में सामान नहीं है शादी कराई छ विदेश में कमाई त कंची है केना मार खिया देले दिया तोरा त थुर देबा ने करलक अन है जी क रह त फूल एक त फूलले छ गिरा गेले बैंक खाए कि साफ खाए जो दिनों दिन मोटाई जाए है दिमाग कर कहीं के देखी त केना मिल के हमरा बात को बात नहीं कहते सबको मिल के हम एकरा बात कहै छियै हम हड्डी भाली गल के मार भगेली पियाज कोन अनूप चीज है आई पियाज ला देखी त से बुझियो ना हैं कोनो उ चीज खाक्सन के चीज बेइज्जती करा देलक आ मारो खा लेल केना दे के बने मारलक मारलक त कनिया के पक्ष लिए नहीं भेलो सौतिन के बेटी होय मुंह तक के चला टुकुर टुकुर गेतैया कान मुंह तक चल त मुंह नहीं ताव तक रे बचा दिए आइए छाड़ छाड़ से प्याज मांगते ओकरा घर में नहीं कोनो जानी जाए कनिया से मांग ली त ओतने जरूरी छले त होइत त तोरा से मांग ली त हां त तब बज्जर गिरो धो कते हिम्मत भेल ओकरा ओकरा घर में समझाबै छी चल घर में समझ हमरा जे और मुसंगी जाते ना झोटा पकड़ के मारबे और घर में हम चल न समझाबै एने आ ना सुन ना एगो काम कर देबे कथी रह हेलो एक आदमी के घरे जेबे केकरा घरे रे आ कैला हम नहीं जा सकै छी ने ओहि दुआरे मोटकी भौजी लए जो आ 100 रुपया मांगि के आनि देना कहिया 100 रुपया मांगलक अर्जुन बाजार खसुआ हम नहीं जेबो ओकरा घरे कहीं जो ना बड़ी जरूरी जरूरी तो जो ना अपने मांग लिए आ चली है हमरा जाइके रहते तऽ हम तोरा कहती हीरा कोर फुट्टा ओहि मुँह जर तोरा कोनो चक्कर हो से केना बुझि जाइ छी गाय केना बुझि जाइ छै ओहि दिना जे पियाज चोरा कऽ देली हम सब नहीं देखलियै ये ओहन कते सामान हम दै छी उ बात छोड़ ना जो ना 50 रुपया तोरो दऽ देबू जो ए नहीं जेब हमरे जो अपने जो ना बात बुझ ना हम नहीं जेबो तऽ तू ही ला 100 रुपया हमरा भाई रहबो करतो तोरा हम नहीं देबो जो नहीं महा सर बेटी तऽ आरो ऐठल हमरा पाइ दिन से जब तकले आब बजैले तऽ हम मुँह कान फोड़ के भुरकुसा कऽ देबू जो ना रे तोरा के बजता देखी तऽ हे गाड़ियो के गिरो देतै ई बच्चा सब धर बच्चा गिरो धो के देखी तऽ ओ कथी कैला झगड़ा झाँची कऽ लेल हँ ये दै छोड़ ना उ बात कनिया नहि कहलका हमरा तऽ कहलक गड़बड़ तोरा भाव हाँ एक नंबर के आब कथी कहियो हे तोरा हम ये कहलिए गा कथी कि सार आबिए तऽ ने तब पहिले हमरा ना हमर कुछो नहीं तकिया सार के हमरा भाई के पहिले बना दिया बढ़िया जगह बना देब के रखने छी फट्ठा काटि कऽ हाँ फोड़ दिया सार के कनपट्टा हाँ हाँ करबै उहे करबै की है लेकिन हमरा घरवाले से झगड़ा नहीं करिया हम थोड़ी झगड़ा करे अपने एलै या गन गन आइते आ धऽ कऽ झगड़ा करऽ लगे झोटा पकड़ि लेलकै हमरा बाप पियाज तियाज कहे छै कथी कहे देख तऽ मान के घर में सामान घटल है आ हम छी मरत तऽ हमरा नहीं कहक चाही कनिया के अहाँके के चाही की हाँ तऽ से नहीं हमरा नहीं कहेगा तोरा भाई के कहलको आ तोहर भाई केहन मूर्ख हौ हमर भाई मूर्ख नहीं सर कथी कहियो तोरा ओकरा घर। ओकरा पिट पिटा दिया हाँ, हम पिट पिटा तोरा दे वार्निंग दऽ दै छियै सर पियाज लऽ कऽ आयल रही देखी तऽ मारिया सार के नहीं आबऽ दिया हम आब नहीं जाइ छै दूरा पर से आ जखनी आबै कहियो आबै सीधे डंगा देबै के अच्छा एहन मौगी के लागे हम जाऊ पाछा पड़ा हमरा ला तऽ करोड़ो रहते समुंदर में माछ के कमी भेलै रे सुन तऽ सुन तऽ एनी सुन न घूम ना एनी सुन रे सुन न झाइ लागि गेल सुन न रे सुन न सर भऽ गेलै आँय कनि रुकते सर टांग पर टांग धऽ कऽ चीर दितियौ ओनाहितो भाय तोरा हमरा कहिए कऽ गेलौ जइया तो तऽ सीधे पिट पिटा दिहो सर भऽ गेल या नहि बज्जर गिर भऽ गया कहलकै या कखनी या गै सुकटी तो घरे में रह ई मोटकी धोबो हेतै दुआरे धोबो जे नहि रहतै तऽ हम केहन कीटान कीटान के गारि जे पड़तियै।